पंखा डोलाई दिया ना सजन जी, पंखा डोलाई दिया ना कि हमरा हाँ। गर्मी बहुत ही लागे। हाँ होते ये सुनली या के है कहबै तब ना सुनबै। कहै छी कैला ओते धरफड़ाइ छी अहाँ? कथी कहलियै या हाँ। से हमर बहिन अइते एक महीना के लागियै जो। कैला कैला अतै अइया? ओकरा घर दुआर नहीं है? घर दुआर है मगर बाबू माय गेली तीर्थ यात्रा पर। हाँ। हाँ। तै दुआरे कहल के एतऽ राखि दै छी। हाँ। देख हमरा आरो कोनो चीज के दिक्कत नहीं, हमरा लड़की के देख के जखन देख हमर गांव कनी खराब है, बुझलही? तो हमर बहिन खराब नहीं है नहीं? हाँ तो अबे तो भलमनसी काम से कह रहल है, जे जे जीजा कहते से से करऽ पड़तै, से कहि दियै। यहाँ जे जे कहबै से से कभी कर। तऽ केना नहि करतै? गार्जियन छियै हम, जे हम कहबै से करऽ नहि पड़तै? हाँ तो होतै यही के बात करत, बुझलियै? अच्छा ठीक है, आबऽ दियौ। हाँ तो गाड़ी पकड़ ले रहे हैं? गाड़ी? हाँ? हाँ पकड़ते आब, अभी नहीं पकड़ने है, माइकल के एक बार पूछ के हमरा फोन करला। ये अच्छा ठीक है, ठीक है जी। तो खुश छी नहीं? अरे बा, हाँ गे, बड़े खुश छी। मुँह जाइ छी छी। केना अथी जका बनेने है, हाँ, चूल्हा जकाँ। खुश छियै हम, कुछो सोचै छियै तोरा जकाँ रे, तो घर जो। हाँ होते हम माई के फोन पर कहि दै छी। अपना कोई गाँव में जाइ हाँ, छै माय। आ सब लबड़ा छड़ा के कहि दै छै, कोई आदमी हिरिंग भिरिंग कहियो तऽ जूता से जुतबाजी कर। हमर सैर अबिया भरमे सर में इज्जत प्रतिष्ठा लऽ कऽ चलि जायत तब खुशी होती। हेलो पीफी। हाँ। गर्लफ्रेंड जे रहो तोहर ढिमकी। हाँ। केना भेलो? कौन? अरे वो ढिमकी रहो गोरे गोरे नहीं हो से। ए वो हाँ। ओकरा कहिया कत हम छोड़ देली भाई, ओकरा जरे प्यार करते त हम दूसरी जरे। अरे सार तू कहिया छोड़ देली? बिलाई कहूं दूध पीना छोड़ देलके, तू छोड़ दे चुप। देख जे काम कैला आयल छी से काम कह ना। नहीं एनाहिते घुरत घुरत चलि एलियै, कहलियै जे कतऽ जाउ बैठल, आइ धूप छलै मारे, तऽ कहलियै जे पीफिए लए जा। खैनी खेबियै? नहि खेबै, तोरा जकाँ बिगड़ल छी जे खैनी खाउ। तऽ सार बैठल छै कैला बिगड़ल आदमी लग नहि बैठे के चाही ना। बैठक चाही। अरे। केहन- कथी करै छै? कहाँ कथू? ए, नटुआ भैया। वो भैया भौजी अखनी छोड़, हम चेतावनी दिया लालू आ दुनू के। घुसका नहीं, एहि पार बैठे। कैला रह, कैला? एहि पार बैठे। ए, माय गे। कान कपार हम तोड़ि देब। खैनी खेबा? नहि, एगो बात कहै छी। कहाँ ले? तो दुनू गोरे हाँ। समहरि जो। कैला? गाँव में तो ही दुनू गोटा बिगड़ल छै। हाँ। जतऽ ततऽ दारू में होय, तारी में होय, बीड़ी में होय, सिगरेट में होय, लड़की बाजी में होय, चोरी में होय, सब हाँ। चीज में तो ही पकड़ाई छै। ताहि दुआरे खबरदार, हाँ। हमर सायर आबे वाला है, अबै है। भैया तोहर सायर अबै है? हाँ। ए बाप रे बाप। आ मुँह ने जूता कस देब। नहीं कोनो बात। कोई कहना। गोरा हमरा घर के आगा पाछा किलोल नहीं पड़ी। कैला करबा हम नहीं सब? जाइए, हमरा सायर से नहीं भेटिए। कैला भेटबा? कोनो यहाँ अल्टर काम नहीं हुआ चाहिए। कैला अल्टर काम करबा? मात्र एक महीना के लागी। एक महीना? एक महीना जब तू हमरा घर दिस नहीं एबे ना तो सब, हाँ। तब हम तोरा सबके पार्टी देबू, हमर सायर चलि जेतै तब। लेकिन एकटा बात कहता भैया, कथी? साली तऽ आधा घरवाली होइ है, तऽ केना तू कहै छह नहीं आबऽ से? सार के दिमागे नहीं कहे तब मोटर से सब उड़ि गेल। सार के उड़ि गेलै, दिमागो उड़ि गेल हते। हाँ चेतावनी हौ, हाँ। आ यदि देख लेलियो तऽ गोरी छकरवा देब। होते होते। अच्छा। कहिया आबे हते? आइए अबै। आइए हते। कहीं के दिमाग ने हौ। कथी? कैला बोल छी ओकरा सामने? ओते तऽ कथी? तोरा बुझाइ छोड़ि दे वाला छियै। लेकिन ओकर से लडुआ भाई के शायरी के एकदम चम्मल परास जी तऽ चम्मल परास तऽ हमहूँ चम्मल परास के पीछा लगबे करबे। दीदी, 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 गई दीदी। हाँ, गई चल रे हमर बहिन, गई माय गई, भले चल कर लागै छी। हाँ, खुशी रह। केना छी? बड़े नीक, बैठ ना। तू बैस ना। हम बड़ी कला से इंतजार करै छी, हम कहै छी कखन अयतै। गाड़ी कनी लेट से खुललियै, ओहि दुआरे लेट भऽ माय बाबू गेलै। चलि गेलौ? हाँ चलि गेली। कि चल जो दी काम पर नीक से रहिए बल। हाँ होत, कुछो खैबे? अखन नहि, पानी रास्ता मे- लाबि के दै छियौ। बैस ने खैबे? अइये। जीजा, यार, गोर लागै चलू। छै। खुश रह, खुश रह। केना है? ठीक छै। रास्ता पेरा ठीक से एला ना? हाँ, तू केना छ? हमहूँ बहुत बढ़िया छी। कथी कहे माय बाबू सब ठीक है ना? हाँ। तीर्थ करऽ ला अखने जरूरी छलै। पहिले तोहर बियाह दान भऽ जैते तब जैते, मनसो संगे जैते घुमि अबिते। कहै छलै बोलू कहिया आब नीक रहब कि नहि रहब तऽ कहलक चलि अच्छा जायब। ठीक है, कोनो बात नहीं। देखा हमरा घर में एला है, अब 1 महीना 2 महीना रहबा बढ़िया से, अपना आप के बचाव से। दोसर ठाम लोग जाइ है तऽ बचाव से रही। एहन पर तेहन पर छोड़ा, आ घर से बहरा नहीं निकला। आई हो जीजा, तोरा गाँव में कोनो लुटेरा सब छै? लुटेरा नहीं है, लेकिन बात बुझा पड़े ना। पीपा सुन, कह देलिया जे घर से बहरा नहीं जाए के लेल, अपन रहते खेते पीते खेलेते आ जे जे सामान खाय पीबा करते हमरा कहते हम आनि देबै। हाँ, कैला जेते बहरा? हाँ होते, हम नहीं जेबै, तू सब कहै छ। ठीक है, अब हम 1 महीना तक पहरदारी करबा। हाँ, अपनो बारी सब में नहीं जेबै। अपना बारी सब में जा सकै छा की? हाँ, अपना बारी सब में जा सकै जा, कनी घुमाइयो फिरा देबै, बुझलियै? हाँ होती लो। कथी सब सिखबै छलू अगर? कहै छली बोलू गाँव सब में बेसी नहीं घूमिया। हाँ ठीक है बात कहलको, नहीं घूमैलक आ लड़का सब बड़ा लबड़ा लुच्चा सब है। केहनो लबड़ा लुच्चा रहू, हम तो एक नजर। कथी बजलही गई? कहाँ कुछो, हम कहलियो हम तो अकेले नहीं जेबी ने, तू तो जेबी ने हमरा जरे। हाँ से है, हम घुमा देबू तोरा, जत जत कहबे तत तत घुमा देबू। चल तू ही हमरा घुमा। या कते रौदा पिछला टोल बुझलिया, आ ऐसा एगो यारो टोल 5-6 गो गांव ही है। भौजी बड़ नीक लगे। केना? हाँ केना है? ठीक छै कि ने? हाँ बड़ नीक छी, अहाँ सब ठीक छी ना? हमहूँ ठीक छी। ई के है? ई हमर बहिन है। बहिन तो बड़ी सुंदर यऽ। तो सुंदर नहीं रहती तो कथी? आ भौजिए कोनो हमर खराब है? हाँ से कहियो ना। उहे तऽ लडुआ भैया कतऽ यऽ? अहाँ के भैया घर हो, चल गे, चल घुमा दे, चल खेत में ल जाय छै तोरा घुमा। साइड लडुआ के केना कहै छलै ग? अब तेकर पीछा तऽ लगै छियौ, चल। नहीं जो बुझलही, लडुआ भाई भैया के नहीं चिन्है छियै, मारि के तोरा गर्दा छोड़ा अथी छोड़ा। हे ओकरा छोड़ जेबही तू तऽ चल, हम चल नहीं लियौ। जेबै, जो मारि खाइ के हो तऽ। हे लाल परी, हमर गाँव कते नीक। हे लाल परी नंबर दे, हे लाल परी। है, अहाँके कथी भेल गई? से कथी कथी अबै छी अहाँ? अहाँके थोड़ा ही कहै छी, हम तऽ एकरा कहै छी लाल परी के दे। ई तऽ एक नंबर के लुच्चा लफंगा है। तऽ अहाँके बहिने तऽ मजाक नहि कर सकै। कला करी हमरा बहिन जोरे मजाक? यहाँ के कोनो काम नहीं मिली हवा। हाँ छोरी सब के लाइन मारते रहे छै। छोड़ दिन अच्छा ना। गई एक नंबर के गुंडा है, गुंडा कहाँ के कुत्ता हरामी। चल ना। आर बैके तऽ मुस्कान दै सीधे, बुझाइ लाइन पर से चढ़बे करते। केना ई धूप करे है के खाने ठंडा करे, कथी करै छी? बैठल छी, कोनो काज नहि, की करू? तार तभी कहलियै चलै लए, गेबे नहि केली। हमरा नहीं यहाँ मारि खाइ के लडुआ भैया सब, बुझलही? चुप सार, जैती तब मजा आबि के भाई। लाल परी कहलियै ने। हाँ। तऽ मुस्कान दै छलो। ले ना तो तोरे तऽ मजा हो। तब नंबर मगली, देखिन भेटतै तऽ नंबर लेबै। ठीक है, ले बढ़िया से एंजॉय कर तू है, बुझलही? तो थोड़ा जगह थोड़ा रब, हम चल लियो। जहिया पकड़े ले तहिया बुझिन। खाना खैला? अच्छा ठीक है, अहिना घर पर बैठल रह। सुनै छियै? हाँ कथी? हम कनिका खेत दिस जाइ छी। जाउ ना, हम घर ही छियै। हाँ घर ही रह, तुरंत गेली आ लगले आबि गेली। हाँ लगिए। घर में दीदी है। दीदी तऽ कथी कर जैन जेते था भाई। थोड़ा ही जानते घर में कते दिन रहबै बैठल, चलू ना जाइ छी घूमै लए। मला हाँ बजते दीदी तऽ। ओ दीदी गाम पे आयल छी तऽ घूमू के नहि मन करैया, चलू ना आब। चल चल। आइए अहाँके घूमे के नहि मन करैया? घूमे के तऽ बहुते मन करैत रहे। हमर जीजा है ना मनजरुआ, से हमरा कतहु नहीं जाय दैत रही। हमरा दीदी के पिटबो केलकी उहे ला, कहलक कि दीदी तो पिटला दीदी के? हाँ राति में। ए, अच्छा ओ बात सब छोड़ू, हम कहब घूमे ला आवेला तऽ एबै ने? अभी की चढ़ा चढ़ा के यार तब हमरा घूमबे ला जाय। होती कि लऽ जेबै कि, ओ लऽ जाय ला कोन बड़का बात है? जतऽ कहबै लऽ जाय ला ततऽ लऽ जेबै, खाली अहाँ जाय ला तैयार रहब तब। हाँ हम तऽ जखन तखन हाँ। तैयारे छी। तऽ रातिमे की सब खेलियै? दालि भात आ करैला के भरुआ। ए हे एकटा बात कहै छी? कहू ने। जीजा होती हमरा तो के तंगना में नहीं होती देखने तो। हौ अहाँके जीजा केहन आदमी यऽ? कहै छी हमरा बड डर लगे जीजा देख के। तऽ जे अखन अखन जाइ छी। हाँ जाइ छियै, फेर चलब। होते लू जा। अहाँ एने सिटी मारा। होते, बाय। बाय। तरते पे तो भाव दे लगले, बुझाइ लाइन पर चढ़ते। कथैया बाप रे बा, गर्मी से तऽ केहन रौदा चलै है गे दया के माथा झुन भऽ गेल। गेल छलियै खेत पर रा कऽ गिरती हम, तते रौदा छै चना चलनो गई। या सुनै छियै? या एक गिलास पानी ला, कंठ सुखाइया। वाह भगवानो केहन है, कखनो पानी दिए लग तऽ पानी दै है, रौदा तऽ रौदे में जरबै है। दूर जो एतेक लोक पूजै है देवी देवता के तैयो चलि एलियै। हाँ या भेल अगर रौदा जे हो खेत ने किछका धुर्रा उड़ियाई है। भने चलि एलियै, की कहू एते रौदा भऽ जाइ है से बर्दाश्त नहि होइ है रौदा यार। से तऽ नहि होइए। आ कहले अंगना ने यनसा के नहि देखै छियै? यनसा? हाँ कतऽ है? टॉयलेट नहि होती बुझाइ, टॉयलेट नहि। हल्ला करही ना। अनसा आइए, अहाँ केना कहै छी हल्ला करऽ ला? टॉयलेट नहि से केना बजतै? हाँ सेहो बात भऽ सकैए। ठीक है देखी अपना दुनू के जिम्मेवारी पर रखने तऽ निगरानी तऽ करऽ पड़तै। हाँ कतौ नहि गेलियै, एहि ला छली बैस। हाँ यहिना रखबे तऽ एक महीना भारी नहीं रह, एक महीना साथ में 4 महीना रह, हमरा कोनो मतलब नहीं है बुझलै? हाँ। निमन सर रह। हम कनिका जाइ छी पीपर गाछ लग जाकऽ सुस्ताइ छी। हे रौ दीदी एने आता। कथी भेला? कथी कर हमरा टोला? का करी? एने आता। आरो हमरा टोला में कथी करै छै रा? कही तोर टोला लगायल है? तऽ लगल हम तोरा कहने छियौ ने अखनी हमर साइर आयल हे तो हमरा टोला दिस नहीं आ, देह महकै हौ, देह गन्हायल हौ, हमरा टोला दिस नहीं आ। ओ बात सब छोड़, तोरा घर में कते नून पड़े है ने सेहो हमरा जानकारी भऽ जाइ। अरे गानी वाला तोरा केना जानकारी भेलो? कह तऽ कथी सब भेलैया से। तोरा घर में लाइट में हाँ। दालि भात करेला के भरुआ भेल रहा। हैं? आय? हाँ। आ तू अपना घर वाले के परसू की रहते पिटला हा? कहि तऽ या। आ तू अपना सार के खाली टॉर्चर करैत रहै छ, दिन राति बात करैत रहै छ। के माय के माता तो हमरा घर में धोखा फरका लगा सुनै छै। हम केना तोरा घर में धोखा फरका लगबा? तऽ तोरा मालूम केना भेल? हमरा लग एहन शक्ति है ने, हम जकरा लग टारगेट कऽ दै छियै तकरा घर के सब बात हमरा पता पड़ जाए। अरे गानी वाला के तो हमरा टारगेट के नहीं छै? आय तोरा दिमाग नहीं है, चुपे चापे निकल। पहले अपन दिमाग लगाब न। के माय के एतनी टाका छड़ा के चम्मे हमरा घर के वास्तव में दालि भात या करैला भरुआ भेल रहे, मारने रहिए टर्च, एकरा केना पता है? ये धोखा लगैया चाहे न तऽ एकरा कुछो बात है पता लगबऽ पड़तै, नहीं पता लगतै तऽ कान्ही वाला के थुड़ि देबी। भगवान केहन भऽ गेलै रौदो, रौदो तते उगे है, खेरियो फेर से पटबऽ पड़तै, पटेने छलियै। रे गोलगप्पा। हाँ भैया। अरे एगो बात कहिया? कह न। ये भी कोन देवता के पूजे है रा? कोन देवता के? हाँ? कहाँ कोनो देवता के पूजे है? अरे हमरा शंका लगैया ओकरा देह पर कोनो भूत प्रेत बुझाइए मनुष्य देवा। ए वही गजेरी बंगेरी पर कोन भूत प्रेत मनुष्य देवा हेतै? रे नहीं अबै है तऽ केना हमरा बारे में जब कुछो कहलकै, हमरा तऽ टेंशन से कपार फटैया। तोरा बारे में जानी? हाँ हाँ हमरा कहै छल कथी जे राति ने तो दालि भात और करैला भरुआ खेल ह, परसू की राति में घरवाली के पिटल ह, सारि के टर्चर करै छह, एते बात एकरा मालूम केना भऽ गेलै? सत्य सत्य बात। ए ई बात नहीं कहै, कहावत में नहीं है घर के भेदी लंका डाहे। हाँ। तोरा साइर के आ पीपी के चक्कर चले है। है झूठ नहीं बात दिया के हम कोनो बहु बेटी ला झूठ बाजब, सत्य सत्य कहै छियै। ओहि दिन जब भौजी जाइत रहे कि ने त पाछा पाछा कथी कहैत रहे तोरा साइर के? ये ललका फराक वाली नंबर 2 न। भौजी से पूछे, भौजी खूबे डटल का ओकरा। मतलब ई मौगी खेल ही के पता है। हाँ। तब नहीं हमरा कहलकै। हाँ। एकर बहिन जाइए, हम बाहर जाइ छी तऽ ओहो ड्यूटी करऽ जाइए। हाँ। रुक यारी से सारी ने पिटलिए दुनू बहिनी के तऽ फेर हमर नाम नहीं। ठीक है। कही तऽ ओते मना केलिए तऽ निर्लज्जा के लाज भेल। हम कहै छियै देखे तऽ हम कते शरीफ छियै, छियै कि ने? हाँ चुप, अपन बड़ाई नहीं कर। आब नहीं भेलो रे बौना, बड़े फुर फुर करै छल जे हम पटबै छियै। कतऽ गेलै गाय? खेल ही गाय? कथी? बड़े तोरा मन बढ़ गेल हुआ। आब यहाँ के कथी भेल? छोड़ पकड़ के हम चाय बनाउ से कह दै छौ तोरा। कथी भेलै? हाँ? की भेलै? ई बहिन जे दू नंबरी के घर में रखने जे छै। कथी बाले? खबरदार जीव हम काटि लेबो से कह दै छियै। तोरा जब बुझल रहो जे हमर बहिन लगवार रखने है तो हमरा के नहीं कहले। देखी कथी कथी बाजै छी यहाँ आइ? हम ई उल्टा बाजै छी। दिमाग हाँ? घुसि गेल है यहाँ के? कथी दिमाग घुसि गेल? काट के गारि देबो से कह दै छियै। हमर बहिन ओहन नहीं हवा लबरी लुच्ची। कथी चिन्है छी? तो कथी ले जाइ छी? हम चलि जाइ छी तऽ तोहूँ चलि जाइ छी घूमऽ लए। कतऽ हम गेलिए से गे माय गे कतौ नहीं गेलै घुमा केना खड़ा खड़ा त घूमा नहीं गेलै त केना सौंसे गाँव में पता भ गेलै जे हम तोरा मारै छियौ एकरा डांटै छियौ केना पता भ गेलै के यहाँ के कई तरह से मारे पीटे हैं के कहै पूरा दुनिया भर जानै हो पूरा दुनिया कहाँ जाने ही के सबसे बड़का खराब त तो छै हे? तो छै हे बेसी जब अपना पर अथी बनने छी ने त अपना बहन के पकड़ा के देखा दू तब बुझब तोरा हे, दिमाग नहीं है हमरा सामने में हमरा दीदी के नहीं मारो कह दी छी तो कथी करबे तो कथी करबे हैं तो कथी करबे कोढ़ी बने तन बड़ हिम्मत भ गेल त हमरा बहन के पकड़ के देखा ना हां ना बुझबो पकड़ के देखा ना हाँ। हैं वहे गुल खेलवाला हमरा घर पर एलौ यहाँ दोसरो के कान बुद्धि धकैलिए घर में झगड़ा कर कान बुद्धि नहीं हम ओकर का चरार करत रहै छी भरो दिन हम पहरा में रहै छी रात के पहरा में रहै छी जे हमर घर में कोनो कलंक नहीं लागे हां त देखलिए कलंक त की हमरा कहै काट छै? देलिए या अच्छा ठीक है एतबे पर रह जो ना एतबे पर रह जो देखी बहन के केना ने पकड़ दे छी त फिर हां पकड़ू यहाँ जे कहब से करबै काल कहीं के घर से हम निकाल देबा से कह अखने थोड़ा घंटा लगा चुपचाप पठा दैयो हे कला जाइते जसा आय नहीं जाता नहीं जाइते अच्छा अहाँके जे मन होय करबै से करू अच्छा ठीक है जो एतबे पर रह जो तो गई माय गई कोढ़ीवा के बुझाय दिमाग घुसैक गेल है घर में आके केना झगड़ा करे कोढ़ीवा के अहाँके देखी तऽ हमर बहिन एते सत बढ़ती हवा केना ओकरा बारे में ई आग उठबै कोढ़ीवा के अहाँके हे कतऽ जाइ छियै कनि आउ ने कथी बहुत रास्ता काटि काटि कऽ भगै छै की बात जाउ हम अहाँ संगे नहि जाउ अहाँ केना सब बात कहि देली सब लोग के यौ सब लोग के कहाँ हम केकरो कहलिए भरि गाम के लोग सब पहुँचे ई ओ अहाँके जीजा के दिमागे नहि है एनी आउ बैठै छी नहीं हम जेबै जो आउ ना कैला ई दिमाग तऽ यहाँ के नहीं है जे कहि देली पागल हमरा दिमाग रह नहीं रहती तऽ हमरा जरे थोड़ा भेटती हाँ कैला सुनू ने हम अहाँसँ बहुते प्यार करै छी अहाँ तऽ हमरा जवाबे नहि दै छी ओते जल्दी अहाँके की यौ हमको ने कनि दिन कते दिन आब इंतजार करू आँय ओते धरफड़ाइ ला अहाँ कैला छी से कहब ने देखियौ तऽ हम कते दूर से अबै छी अहाँके भेटै लए लडुआ भैया के तो पूरे बात हम कह दिलिए तैयो ई दुनू मिले है रुकाई देखाइए देबे एकरा कहब ने बाद में कते दिन के बाद कहब बात कहबै तब ने हमहूँ घरे कहबै नीक दिन देख के नीक टाइम देख के तब कहब ने अखन अपना सबके मिलला कते दिन भेबे कैलिए से अच्छा कोनो बात नहि अहाँके जहिया मन होत तहिया कहब आ देखबे करै छी जीजा कते रही बोलित से न ओकर तऽ कोइ ओ कथी ओकर ताले बेताल लगे पूरा टोल लोग जे सुन भैया हाँ ओहि दिन तऽ हम कहलियै तऽ तू तऽ हमरा मारला हाँ। हैं सबसँ बेवकूफ तऽ हमही छी कथी तोरा तो कोनो कहै- बात कहि दै छियै आइ चल तोरा साय राखि बतिया कतऽ कतऽ चल ना हम देखबै छियै पोखरी के भीतर नहीं है हाँ। तब तो चलो तो साइड हो हैं तो चलि जो हम नहीं छियै पोखरी के भीतर में बैठल है ना हाँ झूठ होतो तऽ काटि देबो ए, झूठ हते तऽ जुतियै है हमरा नीक अच्छा ठीक है तो जो पोखरी भीतर के ऊपर अथी नहीं है छोटका घर हाँ। के पास। ओते ठीक है कतऽ जा गए ये धोछे छलै बहिन पर बड़े गुमान कइले जा जे ठोठ पकड़ के हम ओकरा देखबै छी आ तब ए भैया खोकी के गाँव से नहीं भगरी दे फेर हमर नाम ने मन करैया माय गे ऐसे नहीं की गेल छी बाबू हमर एगो बात कहू तऽ अंशा कतऽ गेल है अंशा हाँ हला करू तऽ अंशा अंशा कहाँ बजैया डार्लिंग बुझाइए टॉयलेट नहीं गेल है टॉयलेट नहीं गेल है नहीं नहीं टॉयलेट में गेल है टॉयलेट में आय तोरे बहिन हो जो हेगते हेगते बॉयफ्रेंड भेटी ही गए आय ए, केहन बात बजै छी टॉयलेट में मुँह ने जूता ठुस देबौ हम तो कहली ना पकड़ के देखावला चल तोरा पकड़ के देखाबै छी तब तो कथी करबी आय कथी करबै बहिन रहो का कोई हम ओकरा तुरंत पठा देब अपना घरे ओकरा पठाबऽ पड़त तोहर बहिन या रहल आ नहि या गुल खिलवाला आयल हो ओ तऽ बाप माता डाँटै तऽ होतै ताहि दुआरे ओ आबि गेल होतै एक महीना के लागी हां देखलियै यौ हाँ देखलियै चल ना तो तऽ चल ना पोखरी भीड़ पर देखबै छु ने चल ना चुप्पे चापे चल, चुप्पे चापे चल तोहर बोली सौ दिन हमरा दिल में आबि लागल इसके मां गर्दन तोड़ देबै आब तोड़ि नहि देब तऽ चुप्पे चापे चल आब तोरा देखबै छी तोरा बहिन के करना छोड़ ना चल ना एकटा बात कहू कहू ना अहाँके पीपी पर हम फिदा भऽ गेल। अरे बाप रे बाप, एहन बात नहि कहू, बुझली ने? आ सच्चे में बहुते नीक छै भोला भाला सब। हाँ, तऽ सुनू ने, अहाँ अपना बाबू मम्मी से जल्दी बात करू ने शादी के लागी। गई माई गई। चुपे चापे रह, सुनही कथी सब बजही, बैठ आराम से। हाँ तो ये ना हमर मम्मी है। हाँ। तो हम बात करबी शादी के के। होते ठीक है, जल्दी करो बात। हाँ। हाँ। हमहूँ बात कर लेबै की? आय। गई। कैला नहीं जाइ छी कह लागी मतार के कभी बियाह करे ला आगू अथी भऽ गेल होइ के आइ गेल आइ गई त इहे करे के मन छल ओइ ले आब के हमर नाम घिनबे लागी गाँव के। कहाँ ओनाहिते बैसल छै? वही नहीं ते चुपे चापे हमरा घर से चल जा, लाज होइए एको रति त। चुपचाप अखन त चल जा हमरा घर से, हमरा नहीं है तोरा से कोनो लेना देना। उठ छोड़े ना। चल जा। तो कथी करै छै रा? तो वही चलते हमरा घर में कहना तोरा लग में तेहन शक्ति है, तेहन शक्ति है। चुपे चापे तोरा कहने छलियो ना जे हमरा घर दिस नहीं आई है, यह काम करै छै, कनिको इज्जत के ख्याल नहीं हो रहा। तोहर साइडे एते सुंदर। अथी वाला रे कान उखाड़ देबो अभी तक। ओकरा रे कान उखाड़, ओकरा पहले कान उखाड़ा, घर से भगा। चुपचाप चल जा हमरा घर से, हमरा तोरा राख के नहीं हबाई जा। जब ना क्या कटबा खा त अपना घर पर कटे, हमरा घर पर नहीं। कतऽ है तोहर घर? तोरा कहि दियो, कहि दियो, कहि दियो, भगले के ना भगले। देखी त गई कोहन गई बन बिलार जोर केना ई अथी करै छलैया। अहाँ के अपने कहलियै? बहिन है मछ गिद्धी त बन बिलार नहीं लगतै, जाओ पकड़ू गा। वो ओकरा गारि पढ़ला सन होते, चुपचाप जब झोंट पकड़ के छोड़ी के घर से निकाल। निकाल अखन, निकालबै अखन। त अखनी चल ना, अखनी निकाल ना त। नहीं रह देबै हम अपना घर में, चल। हाँ। कते बढ़िया फोटो सब है हमारा मोबाइल में। पीपी कथी भेलौ? तब की कोई लडुआ ने सार मारल की? मारल कौआ? भाई जो भेटे ला जाइ छी त ओकरा केना पता चल जाइ हे? ओ, पता चल जाए ओकरा ना? हाँ, बड़ खुश नजर अबै छी कैला? नहीं खुश नहीं एनाहिते तोरा ओहि दिन समझाबैत रहियो रे पीपी, एहन हाँ। काम नहीं कर, त हाँ। तू कही जे ए सार तोरा बता त अथियो नहीं होयो। हमरा त कहीं के डांट लगियो। अरे हम एहन कुछो नहीं केलियो भाई, हमरा पे विश्वास कर तू। अरे ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए। जो चल जा जस। हम कहै छले हमर बहिन बरसत बढ़ती हवा, तोरा जान त कोई नहीं उखड़ा। ये माय, ये माय, कते माया नहीं लगैया मारे। कैला हमरा माया लगत मोहन पा? त ये हमर हम सब जे फूल चाट ये लाते दितिए, यहाँ कहीं दम्मे से दियौ ने। सुनै नै छी, सुनै नै छै क्या? आँय कथी भऽ गेलौ कान में? चल चल आइला से। घुर के नहीं आई है दीदी, बड़ नौटीनी है। हाँ याब हमरा मन खुश भेल, आब तोरा मनलियो। देखी ओही दिन के लागी हम छलियै एना करा कइने। बाप रे, आइ जे हम एकरा नहीं भगैतियै त नाम घिना दितियै गांव के। आ तहू में कनिका शरीफ लड़का रहे त एगो बातो, हे गुंडा आवारा जकरा से हमरा डर छल, कहे जही डरे भिन भेली से पड़ल बकरा।